ये उठू ना, उठू ना ये। हे माता रानी, अगर हमरा कन्या के किछु हो गेलै तो हम कहीं के नहीं रहो, कहीं के नहीं रहो। जय माता दी, जय माता दी, जय माता दी, जय माता दी, जय जय अम्बे माता दी, गौरी जय मैया माता जय श्यामा जय गौरी माता दी, जय माता दी, जय माता दी, तुमको निश दिन जय था माता भ्यावत हरि ब्रह्मा जय शिवरी माता दी, जय माता दी, जय जय अम्बे माता दी। गौरी मैया जय श्यामा गौरी। भक्त चूना लाल के हाँ, माता रानी, माता रानी, माता रानी, माता रानी। चूना लाल, तोहर भक्तिसँ हम अति प्रसन्न छी। आब तोहर दुख के दिन गेलो और सुख के दिन आबि गेलो। माता रानी, माता रानी, हम गरीब अबोध बालक छी और अहाँ तऽ जगत जननी छियै ना। माता रानी, हमरा उद्धार करू, माता रानी उद्धार करू। देखियो आइ अहाँ के भक्ति के कारण अहाँ के भक्त कते संकट में छै। आइ हमर परिवार आइ बेहोश पड़ल छै और एकरो उद्धार करू माँ, एकरो उद्धार करू। तथास्तु। हे माता रानी, हे माता रानी, हे माता रानी। जय माता दी। हमर कन्या होश में आबि गेलै, होश में आबि गेलै। ये आ ठीक छी ना? माता रानी के कृपा से हम ठीक छी। हाँ। यह देखिए ना, देखिए ना, माता रानी साक्षात माता रानी। माता रानी, माता रानी, माता रानी, हे माता रानी, माता रानी, हे माता, हे पापी दुखियारी जे कोनो योग्य नहि छै ओकरा अहाँ कोना दर्शन देलियै माता रानी, कोना दर्शन देलियै? बेटी, अहाँ हमर सबसँ प्रिय भक्त छी और जे हमर सबसँ प्रिय भक्त रहै छै ओकरे हम दर्शन दै छी। अहाँ हमर सबसँ प्रिय भक्त छी। मैया रानी, हे मैया रानी, हे दासी अहाँ के की सेवा कर सके हम? बेटी, अहाँ हमर बहुत सेवा केने छी, ताहि दुआरे आशीर्वाद दऽ रहल छी। अहाँ एहि गाँवके सबसँ बड़ा धनिक अहाँ बनि जेबै। अहाँके बराबरीमे कोई नहि रहत। नौकर चाकर गाड़ी बंगला सब अहाँके हैत। अहाँके दिन दुगुना राति चौगुना भऽ जायत बेटी। माता रानी, हमरा धन दौलत कुछो नहीं चाहे, हमरा धन दौलत के लोभ लालच नहीं है माता, बस हमरा अहाँ चाहे, अहाँ के आशीर्वाद चाहे। अहाँ हमरा सबके छोड़ के नहीं जाओ माता, अहाँ हमरा सबके छोड़ के नहीं जाओ, बस हमरा अहाँ के आशीर्वाद चाहे माता, अहाँ के आशीर्वाद चाहे। तेरे हमरा छोड़ के कहियो नहीं जा, किया कि अहाँ के साथ रहते तो दुनिया के कुछ नहीं चाहे माता। माता, हे माता या, रानी। माता आते जाके ना, कहाँ माँ। जाके? माँ। माता रानी, माता रानी, माता रानी, माता रानी। प्रेम से बोलो माँ शेरा वाली की जय। भगवान जिनका दै छथिन तऽ छप्पर फाड़ि कऽ, जेना हमरा देख लियौ, हमरा तऽ बुझियौ किस्मते टांग उठा देने है। आँय, एते दिन से जे दारू आ गांजा के धंधा कऽ रहलियै हन, लेकिन आइ तक जे है पुलिस हमरा नहि धऽ पेलकै। अरे यार, हिले छपरा हिले बलिया हिले ला हो, आ लचके हमारे कमरिया तो सारा जिला हिले ला हो। मुझे तो शक लग रहा है ये कोई दारू सप्लायर है। अच्छा पूछते हैं जाकर आखिर क्या इसमें लेके जा रहे हैं ये। ए, ए, छोटा, ए, ए, रुको ना। सारा जिला। क्या जिला हिला है क्या इसमें? ओ सर। क्या है इसमें? इसमें कुछ नहीं है का। कुछ नहीं है, उतारो नीचे, नीचे रखो। अरे हम ससुराल जा रहे हैं, इसमें खाजा लड्डू का भार है ना। ओहो, ससुराल जा रहा है ना। हाँ हाँ। तो दिखाओ क्या है खाजा लड्डू, निकालो। बाप रे बाप। उतारो। आई तक नहीं धरेली, लेकिन ई पुलिस रास्ता में की कर इनका, कहीं थाना नहीं जाए। अरे उतारो ना, ऐसे ही बहाना मारता है जब चोर धराता है तो। निकालते हैं सर। निकालो, क्या है? अरे चोटा, क्या है ये? सर दारू है। दारू है? तू क्या बोल रहा था, फाड़ लेके जा रहा है, हैं? और इसमें क्या है रे? ये क्या है? इसमें सर गांजा है। अरे चोटा, तू ही दारू लोग तो नवयुवक को बर्बाद करके रखा है। बिहार में दारू बन गया, फिर भी तू यो गांजा दारू बेचता है रे, हैं? दारू है गांजा का दोनों का धंधा करते हैं। इसीलिए सर, कब कब से कर रहा है, कब से ये बिजनेस कर रहा है? सर शुरू से कर रहे हैं। अरे बा, कितना दिन से कर रहा है जिस ये? समय से जो है दारूबंदी नहीं हुई थी उसी समय से सर कर रहे हैं। दूसरा कोई बिजनेस नहीं है तुम्हारे पास, हैं? कौन धंधा नहीं कर करेंगे? सकते हो? कौन धंधा अरे करेंगे? बहुत सारा बिजनेस है, हैं? चोटा कहीं का नहीं तो चलो उठाओ काटो, उठाओ बराबर। सर ससुराल घुमाते हैं तुझको, 7 साल का जेल तुम्हें होगा शायद। जेल? हाँ हाँ। सर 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 हमको जेल डालने जाने से बहुत डर लगता है। कुछ कुछ अच्छा। ले लेके मामला खत्म कर लीजिए ना। नहीं, इतना बड़ा लालची नहीं होता है पुलिस वाले लोग, ठीक ना? जो दे लेके सब चाहते हो जो रफा दफा कर दे। चलो नहीं, चल सर, बेटा। सर, अरे इससे सर, सर, कुछ नहीं, चल। आई माता रानी के कृपा से कहाँ से कहाँ चलि एलियै। जे चीज सपनों में नहीं सोचने छलहुँ आई पूरा भऽ गेलै। धन दौलत गाड़ी घोड़ा सब किछु भऽ गेलै माता रानी के कृपा से। सब हुनकरे चमत्कार छै, हुनकरे महिमा छै। देखियौ केहन दिन छलै अपना सबके, आँय, और कहाँ से कहाँ चलि एलियै। कहियो सपनोमे नहि सोचने रहियै अपना सब कि एते दिन अपना सबके बदलतै, लेकिन सब हुनकरे कृपा से एते भेलै हन आइ। लेकिन पता या की सब कुछ तो भऽ गेलै, लेकिन एगो चीज छूटि रहल अपना सबसे। कहू ना, की चीज छूटि रहल छै? हम कहने रहियै कि हे माता रानी, अगर हमरा सबके दिन दुनिया नीक होता तऽ हम माता वैष्णो देवी के दर्शन करऽ जेबै। हाँ तऽ अरे- बोलू कहिया जेबै? जेबै ना, जरूर जेबै माता वैष्णो के दर्शन करे लए, आ साथ में अहूँ जेबै। नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। केहन लागल अपने के वीडियो जरूर कमेंट के माध्यम से बतायब। दर्शक बंधु, बहुत ही मेहनत कऽ के ई वीडियो बनेलहुँ हँ, ताहि दुआरे अपने सब सबसँ पहिले वीडियो के लाइक जरूरे करब और वीडियो के ज़्यादा से ज़्यादा आदमी के पास में शेयर करबै और चैनल के जरूर सब्सक्राइब करबै। दर्शक बंधु, जब इंसान धर्म के रास्ता में चलै छै तऽ ओकरा बहुते बाधा अबै छै, बहुत समस्या अबै छै, लेकिन जीत हमेशा धर्म के ही होइ छै, जीत हमेशा सत्य के ही होइ छै। देखलियै कतेक मजबूरी हिनका पासमे एलै, कतेक गरीबी छलनि हिनका पासमे, फिर भी भगवानके प्रति हमेशा ई श्रद्धा भक्ति भाव बनेने रहलखिन और श्रद्धा भक्ति भावसँ खुश भऽ कऽ माता रानी एक दिन हिनका दर्शन देलखिन और माता रानीके कृपासँ देखलियै दिन दुनिया सब किछु बदलि गेलै। एनाहिते अपने सबके भी कहै छी, नवरात्राके समय छै, माता दुर्गा मैयाके अहाँ सब पूजा पाठ नियम निष्ठासँ करू, खूब श्रद्धा भक्ति भावसँ करू और जे भी अहाँ सबके मनोकामना यऽ मैया रानी जरूर पूरा करथिन। अहूँ सबके दिन दुनिया सब किछु बदलि जायत जेनाहिते हिनका सबके बदललै हन। दर्शक बंधु, हम पूरा टीम के तरफसँ नवरात्राके ढेर सारा शुभकामना दऽ रहल छी। हमर सबके वीडियो देखबाक लेल ई ए एम फिल्म प्रोडक्शन के अपने सब यूट्यूब चैनल के सब्सक्राइब कऽ लिअ। जी हाँ, फेसबुक पेज मैथिली कॉमेडी ढोरबा और चूनालाल कॉमेडी के भी अपने सब फॉलो करू और बढ़िया बढ़िया रोज वीडियो देखैत रहू। फेर मिलब नया वीडियो लऽ कऽ। इएह के साथ जय मिथिला, जय मैथिली।